Welcome to Mithila TV. Mithila TV के तमाम दर्शक के आइ हम स्वागत कर रहल छी दिल्ली स्टूडियो से 29 मार्च 2026 के। आजुक जे परिप्रेक्ष्य अछि या अखन जे समसामयिक विषय अछि भारत में, ओ अछि अमेरिका और ईरान के बीच के बीच लड़ाई। आइ हम पॉलिटिकल डिबेट के लऽ कऽ आयल छी और अपने देख रहल छी यूट्यूब पर लाइव प्रसारण मिथिला टीवी के। आजुक डिबेट के विषय राखल गेल अछि जे भारतीय विदेश नीति 2026 संतोषजनक अछि या असंतोषजनक अछि। संसद से सड़क तक एहि पर चर्चा भऽ रहल अछि, आम जनता के सेहो और एहि से जुड़ल जे कंपनी अछि तकरो, और संग संग भारत सरकार के बजट पर सेहो प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष रूप से प्रभाव पड़ि रहल अछि। तऽ सवाल एकटा उठैत अछि जे की अखनका समय में जे हमर विदेश नीति जे अप्लाई कैल जा रहल अछि या कैल गेल है लगभग एक महीना, अगर फरवरी महीना के रहिता तऽ पूरा महीना भऽ गेल लड़ाई के, एक महीना से लड़ाई चलि रहल अछि। आइ एहि विषय पर हम आमंत्रण आमंत्रण केने छलहुँ, निवेदन केने छलहुँ जे अहाँ सब आइ पे पर चर्चा करू। आइ के अतीत हमर छथि आदरणीय शुभचंद्र झा, भूतपूर्व फॉरेन एक्सचेंज ऑफिसर, भारत सरकार। दोसर अतीत छथि एहि पर चर्चा करय के लेल आयल आदरणीय डॉक्टर प्रोफेसर धनाकर ठाकुर, संस्थापक आदर्श मिथिला पार्टी और राजनीतिक विश्लेषक सेहो छथि। नीक कर छनि राजनीति पर, लंबा सफर राजनीति के देखने छथि। संग संग शुभचंद्र झा जे सर छथि, हिनका देश और विदेश नीति के ऊपर बहुत रास बहुत दिन तक काज करऽ के अवसर भेटलनि। तऽ निश्चित रूप से हम तऽ अपेक्षा करै छी जे मिथिलांचल में विभूति बहुत छथि, सब केओ अपन अपन विचार राखैत, लेकिन कतौ ने कतौ कनेक्टिविटी के कारण से दिक्कत होइ छै। बिना समय व्यतीत केने, लिमिट समय रही हमरा सबके, ताहि लऽ कऽ आइ हमसब बिना समय के व्यतीत केने हम आइ राखऽ चाहै छी सवाल। आदरणीय शुभचंद्र झा सर, अपने अपना अनुभव के देखैत आइ के जे परिप्रेक्ष्य में, आइ के परिस्थिति में जे भारत के विदेश नीति काज कऽ रहल है, ओहिसँ अपने कते संतुष्ट छी? ई की संतोषजनक अछि या एहि पर कोनो टीका टिप्पणी के आवश्यकता अछि? देखियौ, कोनो देश के जे विदेश नीति होइ छै ओ विदेश के अपना देश के हित के लिए हुए तो सर्वोत्तम। और आइ के परिप्रेक्ष्य में हमर सरकार जे विदेश नीति अपना रहल छथि ओ निश्चय रूप से बहुत ठीक छै, बहुत नीक छै और देश के हित में छै। कियाकि आइ से पहिने जतेक हमसब नीति अपनबै छलहुँ हेँ, चाहे तऽ इंटरनेशनल में महान बनऽ के लेल या अपन सिद्धांत देखाबऽ के लेल, जाहिसँ देश के बहुत अहित भेलै। और आइ जे इनका हाथ में शासन अछि आ जे हमर विदेश मंत्री छथि, ई प्रधानमंत्री और विदेश मंत्री, ई दुनू के जे निर्णय छनि ओ देश के हित में अछि और सर्वथा देश के हित में रहत। ओकर एग्जाम्पल दै छी, एखन विश्व युद्ध, एखन युद्ध भऽ रहल छै ईरान में, अमेरिका और इजराइल में। ओहिमे करीब करीब जतेक प्रमुख देश छथि ओ कोनो ने कोनो साइड पकड़ि कऽ बात कऽ रहल छथि। महत्वपूर्ण देश में केवल एनडीए अछि एहन जे दुनू पक्ष से बात चलि रहल छै ओकरा। तऽ ई एहि स्थिति के देख हमरा सबके गौरवान्वित होबक चाही, हमरा सबके संतोष लेबक चाही कि हमर सरकार नीक दिशा में चलि रहल छथि। अहाँ अगर इतिहास पर नजर देबै तऽ जखने आदर्श के बात भेलै तऽ ओहिमे गड़बड़ भऽ गेलै, कियाकि सबसँ पहिने जे हमर प्रथम प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू छलाह, ओ हुनका प्रधानमंत्री एहि लेल बनायल गेलनि कि ओ विदेश के बेसी ज्ञात छलाह। गांधी जी सएह बात कहलखिन जहन पटेल से ओ हारि गेल रहै तऽ। लेकिन 1848 में जहन ओ फिलिस्तीन और इजराइल के विषय में कहलखिन कि दोनों को बंटवारा होबाक चाही, तऽ फिलिस्तीन आ इजराइल एखन तक सँ ई 79 इयर्स में एके बात पर सहमत भेलै कि नेहरू के ई बात यथार्थ सँ परे अछि, ई बेकार छै, ई बकवास शब्द इस्तेमाल कयल गेलै। तकर बाद 1848 में फेर कोरिया के युद्ध भेलै, ओहिमे जे ई राय देलखिन तऽ हूँ साउथ कोरिया के प्रेसिडेंट कहलखिन कि एक तऽ ई प्रो चाइनीज छथि आओर की कहै छै कम्युनिस्ट छथि, तें हूँ हिनकर बात बायस छै। तऽ ओहूसँ देश के झुकऽ पड़लै। तकर बाद पंचशील एला। पंचशील मे हमरा की भेल तऽ 42,000 किलोमीटर हम चाइना के दऽ देलियै। तकर बाद नॉन अलाइंड भेल। आब नॉन अलाइंड जहन हमरा ताकते नहि छल तऽ नॉन अलाइंड केना भऽ सकै छलै? नॉन अलाइंड मूवमेंट मे सबसँ इम्पोर्टेंट छलाह जवाहरलाल नेहरू, तऽ अपन चाइना के संगे जे भेलै से तऽ अहाँ सबके बुझले अछि। तकर बाद ओहिमे छलाह है मार्शल टीटो, हुनकर देश युगोस्लाविया आइ मैप पर नहि छै, ओकर 3 बाँट बँटवार भऽ गेलै। तकर बाद छलाह अहमद सुकर्णो, तऽ हुनकर देश सेहो बँटि गेलनि, इंडोनेशिया और ईस्ट तिमोर में बँटि गेलनि। तऽ और आइ के दिन में नॉन अलाइंड कंट्री के अता पता नहीं चलि रहल छै। तें हमेशा नीति अपना देश के हित में होबक चाही, ताहि के लेल कतबो कठिनाई के पैदा हुए लेकिन ओकरा फेस करक चाही। तऽ आइ हम ओहि स्थिति में छी कि दुनिया ई जे एहि के कारण जे प्रॉब्लम आबि रहल छै ओकरा फेस करे के स्थिति में छी, और दुनू पक्ष कहि रहल छै हिंदू भारत सँ कि एहि युद्ध के समाप्त करी। इएह हमर सफलता अछि। ठीक छै, हम फेर अपने लग में अबै छी। एक बेर कनि हम दोसर प्रवक्ता आदरणीय धनाकर ठाकुर छथि। धनाकर सर, आब अपने अपन विचार पर रखल जाओ, दर्शक के बतबियौ। दर्शक के बीच में बहुत सारा भ्रामक चीज छै, जे एहि भ्रामक स्थिति के स्पष्ट होबा करऽ के लेल जे छै से जे दशा दिशा के निर्देशन दै छथिन, जे राजनीतिक विश्लेषक सब छी, राजनीतिक पार्टी छथि या ब्यूरोक्रेट छथि, हुनकर सबके जिम्मेवारी छनि कि जे अपन अपन विचार दऽ कऽ जनता के भ्रम के कनि दूर करियौ, जे कतेक ई सर कहलखिन कि जे बहुत नीक काज भऽ रहल अइ। अहाँके की लागि रहल अइ? देखो, हमरा तऽ लगैया कि भारत के विदेश नीति आइ के दिन में लोवेस्ट स्टैंडर्ड पर छै, जतेक कि नीचा कहियो नहि रहलै। मतलब हम प्रवक्ता जे कहला तो कहला, सरकार के समर्थन ककरो करक चाही, सरकार जे करते आखिर हमर सरकार अछि, ओ अपना जगह पर। लेकिन अहाँ सोचियौ, इनकर बात में दुनू बात छै। एक दिस ई कहै छथिन जे कि नॉन अलाइन भारत नहि रहल, या जाबे तक रहल ताबे तक गड़बड़ करै छलै। दोसर कहै छथिन जे हमरे दिस दुनू देख रहल है, तऽ तकर मतलब अहाँ नॉन अलाइन छी, एखनो छी। आइ के दिन में ककरो संगे अहाँ नहि, मुख्य बात अहाँ ककरो संगे नहि छियै, लेकिन वार्ता लेल जे लड़े वाला राष्ट्र छै ओ राष्ट्र ककरा कहलकै? पाकिस्तान के कहलकै, जे खुद आतंकवादी देश। जाहि पर हमर विदेश मंत्री कहलखिन है, खौजिया के कहलखिन है, बाजक शायद हुनका नहीं चाही, जे पाकिस्तान के जगह हम सब दलाल कंट्री आ हुनकर सब बिल्कुल बिल्कुल बजे के जरूरते नहीं हेबाक चाही। यदि हमरा लग आयल अछि तऽ यदि हमरा दरवाजा पर यूक्रेन के जकाँ लड़ाई के जकाँ कोनो बात छै तऽ ई शब्द किया एलै? दोसर बात हम ई कहै छियै, जखन कि अहाँ कहै छियै कि हम नॉन अलाइंड छी, केओ आदमी ककरो मारलकै, एग्रेसर केओ हुए, रूस भेलै एग्रेसर, बहुत समय में अहाँ ई कहलियै जे रूस यूक्रेन के ऊपर में एग्रेसर। एकटा बात लोक बिसरि गेलै कि जाहि दिन में यूएसएसआर भारत ले वीटो केलकै ये, ओहि समय में यूक्रेन यूएसएसआर के पार्ट छलैये, ओहि समय के वीटो छै, ओकर बाद के वीटो नहीं छै। एग्रेसर कंट्री के भारत के कहियो सपोर्ट नहीं करे के छै, चाहे वो इसराइल एग्रेशन करे या अमेरिका एग्रेशन करे। लेकिन एहि बात के भारत सरकार तऽ नहि खंडन केलकै जे कि एग्रेशन अहाँ गलत केलहुँ हेँ। किएक? 2 दिन पहिले हमर प्राइम मिनिस्टर गेल छलाह है इसराइल, जे पुरान नीति भारत छै एतेक दिन तक, ओ सही या गलत छै डिबेटेबल बात, लेकिन अहाँ 2 दिन पहिले ओतऽ गेल छलियै जखन युद्ध के बाद वार्ता के बात सब चलि रहल छलैया, तकर बाद कोनो देश के प्राइम मिनिस्टर के मारि देलकै, प्राइम मने ओकर लीडर के, अहाँके शोक बुक में लिखे में अहाँके 6 दिन लागि गेल, तऽ अहाँ अपन बात कहाँ स्पष्ट से राखि रहल? तहिना जहिया ट्रम्प उठा कऽ लऽ गेलै अर्जेंटीना के, भले ओ गुंडा रहे डकैत रहे, हमरा सबके लालू यादव के मानि लिअ ककरो से केतबो विरोध रहे 5 मिनट लए, आ ओकरा जे उठा कऽ लऽ जाइ छै गुंडा उठा कऽ, तऽ हम कही गुंडा से उठा कऽ लऽ गेलै लालू यादव के तऽ नीक केलकै, तऽ इएह बात छै, ओ गलत केने हेतै, लेकिन अमेरिका के की के अधिकार छलैया जेकि ओ कोनो देश के भीतर में जाय। एक बात हमरा देश के बारे में ओ कहि देलक, ओकर अदना मिनिस्टर, एग्रीकल्चर मिनिस्टर कहि देलकै लेडी, जेकि ट्रम्प खुद कहि देलकै जे फल्ला फल्ला मिनिस्टर देखता जेकि ई रूस से लऽ रहल छथि तेल की नहि लेता तऽ हम टैरिफ फेर लगा देबनि। एक तरफ ईरान के लड़ि रहल छै, दोसर लोग खुद ईरान के सेंक्शन के खोलि रहल छै आ अहाँके कहैया जे अहाँ अलग हुए। एक दिस ओ कहि रहल छै नाटो कंट्री सबके जे तू हमर कहियो संग नहि भेला, दोसर दिस ओ खुद नाटो कंट्री के जमीन के हड़पै के ग्रीनलैंड जे डेनमार्क के छै ओकरा डेनमार्क हम सब बच्चा में पढ़ै छलहुँ जहाँ दूध दही के नदिया बहती है, ओहि लेल ओ केलकै हंगामा हम देखै छी। ओ कहै छै जे कि हमरा मैक्सिको के सेहो हम लऽ लेब, हम मतलब इतिहास पुरुष भऽ जाय। क्वेश्चन ई छै जे कि अहाँके संगे आज तक ट्रम्प नहीं, ट्रम्प के अपोजिट पार्टी भारत के संग देलकै, हमेशा पार्टी के हिसाब से देखल जाय। मोदी जी आबि कऽ इक्वेशन के तोड़लखिन। एहि इक्वेशन के पुरान जे अमेरिकन के अहाँ पॉलिटिकल हिस्ट्री देखबै तऽ ट्रम्प के जे पार्टी छै ओ पार्टी तऽ हमरा सबके खिलाफ रहल है। आ ट्रम्प चाहे हुनका दिमाग में एंटी मुस्लिम बात होइ चाहे जे कोनो बात होइ, जे लऽ कऽ ओहि लऽ कऽ या इनको मन में ई बात होइ तऽ जे देश हिनका वीजा देला मना केने छलनि हेँ ओहि देश लेल जाकऽ ई नपचला है, ई अहाँके एप्टीन फाइल में आबि रहल जेकि आबि कऽ आ जेना ट्रम्प चाहै छलै तेना ई नाच गान केला है। अहाँ तऽ कंट्राडिक्शन एकरो नहि देलियै। हम ई नहि कहै छी अहाँ इजराइल के विरोध करी, इजराइलो के अहाँके विरोध करैके जरूरत नहि अछि, लेकिन हँ आक्रामक केलकै यऽ तऽ जखन बातचीत चलि रहल छै तते बीच में अटैक कऽ देलकै जे 2 दिन में खत्म भऽ जेतै, हमरा मुस्लिमो बना रहल छलै। एकटा एहन व्यक्ति जकर कि मानसिक बैलेंस नहि छै, हमरा जे डॉक्टर कहै छै ट्रम्प साहब की बजै छथि की करै छथि, अमेरिकन जनता हुनका चुनि लेने छनि, हम तऽ हुनका नहि चुनने छी। और अमेरिकन जनता के जे चुनाव छै ओतहि अमेरिका मे ओकरा विरोध भऽ रहल छै बेसी, ओकर पार्टी के आदमी ओकरा विरोध कऽ रहल छै, हम सब की विरोध करबै? यदि ओकर डेमो ओकर ओकर कोर्ट खोललकै एप्स्टीन फाइल के, ई सारा चीज देखू। हमरा सबके एकाएक चीन के संगे दोस्ती भऽ गेल। हम चीन गवर्नमेंट यहाँ क्या नहीं कहै छी, government of China and people of China are different thing. जेना गांधी जी कहलखिन कि ब्रिटिश गवर्नमेंट अलग चीज छै, ब्रिटिश लोक अलग छै, तैं सी एफ एंड्रूज हुनका लग काज एलनि। हम तऽ 1977 से ई बात कहि रहल छियै जे भारत चीन आ जापान के एक हेबाक। अब भारत चीन आ जापान के एक हेबाक चाही किया? बुद्धिस्ट कंट्री छै तैं एक हेबाक चाही, ओकर सोर्स सप्लाई कम छियै, लेकिन तैं कम्युनिस्ट गवर्नमेंट ऑफ चाइना जे छै ओकरा एक होय के जरूरत नहि। अहाँ आइ तक बहुत कहलखिन जे विदेश नीति नीक रहल खराब रहल, नेहरू के खराब रहल फलां, नेहरू जी तिब्बत के नहि मानने छलियै चीन के पास, जे हमर वाजपेयी जी के खोलि कऽ देख लेत केओ आदमी, वाजपेयी जी के टाइम में चीन के मानि लेल गेलै, अहाँके ओ सिक्कम मानि लेलक, अहाँ ओकरा मानि लेलियै जे कि तोरा हम ई दऽ दै छियौ, दुनू बाँटे वाला के चलत है। तिब्बत के ऑटोनॉमी के बांटि लेलकै जे बीजेपी गवर्नमेंट, जे राम मनोहर लोहिया के गवर्नमेंट, वो दुनू ग्रुप के आदमी एखन गवर्नमेंट पे जनता पार्टी के टाइम से ई सब आदमी तिब्बत के स्वतंत्रता के बात केलखिन हेँ। लाख तिब्बत के तऽ लाखो आदमी भारत में स्ट्रीट पर अबै छै, अहाँ तिब्बत के नहि मानलियै, अहाँ ताइवान के अहाँ नहि मानलियै, मानि रहल छियै। बलूचिस्तान वाला कहै छै जे ओकर एनेक्सेशन गलत भेलैया, अहाँ ओकरा सपोर्ट नहि कऽ रहल छी। एक दिस अहाँ पाकिस्तान के वैल्यू नहि दऽ रहल छी, दोसर दिस पाकिस्तान के संगे यदि अमेरिका एहि दिन में छै तऽ अहाँके बजै में डर लागि रहल है। ई तऽ चीज गलत छै भाई। अहाँके संग में रूस छै तऽ रूस अहाँके संग रहै, भले विरोध होइ ओहिमे। अपन विदेश नीति हम अपना हिसाब से जरूर बनायब, एहिमे कोनो संदेह नहि, लेकिन अपने हिसाब से हमरा बनक चाही। लेकिन आइ के दिन में हमरा लागि रहल है जे हम सब कतौ ने कतौ ठगा लागि रहल छी। और दिग्भ्रम शब्द जे अहाँ कहलियै ओ शब्द जे छै आइ के विदेश नीति पढ़ै लए छै। दोसर बात हम ई कहै छी गवर्नमेंट के अपन नेता सब पर विश्वास नहि, ओ किया जयशंकर के ओकर राज्यसभा में सीधे जाकऽ पठा देलकै? एकर मतलब जे कि तहन तऽ I S I P S सरकार चलाबऽ और प्रेसिडेंट के एखन चुनाव कथी लए कऽ रहल छै? सब खाली एकटा प्रेसिडेंट के चुनाव करत अमेरिकन पैटर्न पर, जकरा मोन होइ तकरा राखत 4 साल पर, दू बेर के के बाद ओतौ नहि बनै। अहाँ दू नाव पर सवार रखी अहाँ से क्वेश्चन कयल जाय। ये हरदीप पुरी जकर नाम के एप्स्टीन फाइल में तक आबि गेलैया, विदेश में एहिसँ कम बात सब जकरा नाम पर भेलैया ओ सब और तऽ और छोड़ू, अमेरिका इंग्लैंड के जे राजकुमार छै, मतलब जे सेकेंड मैन छै, एट्थ मैन आइ के दिन में छै, ओ आदमी अपन राजकुमार शिप के छोड़ि देलक आ ओ अरेस्ट भेलै। ओकर किंग कहि रहल छै कि हम एहिमे इंटरफेयर नहि करब और हमर सरकार जे छै जब तक रहे, जब तक स्वस्थ चरित्र के सरकार, वाजपेयी, आडवाणी के, दीनदयाल उपाध्याय के लोक के, हमर सन आदमी के बीजेपी अछि, मोदी से पहिले हमर स्टेक अछि बीजेपी पर, एहन आदमी सब ओ किया रखने अछि कि मने केओ आदमी आबि गेलै, आदमी गलत नहि भऽ सकै छै। सुखराम उम्हर गलत छलथि, इम्हर आबि कऽ नीक भऽ जेता। तहिना विदेश मंत्री रहे या कोनो मंत्री रहे, ओ यदि गलत छै, ओकरा हटबै में की दिक्कत छै भाई? ओकरा हटाओ, ओकरा सीधा राज्यसभा लऽ कऽ अहाँ बना देली, रेल मंत्री ओकरे बना देली, हेल्थ मिनिस्टर बहुत बढ़िया कोरोना में काज केलक आ लेकिन हेल्थ मिनिस्टर के अहाँ हटा देली किया? केओ हमरा समान नहीं हुए, सब दिन रहत नहीं एक समाना, बायोलॉजी के लॉ के सामने सबके जवाब। तें नीति में, विदेश नीति में कंटिन्यूटी हेबाक, और ओ कंटिन्यूटी अहाँ यदि बदलै छियै तऽ देश के जनता के अहाँ संग लऽ कऽ किया ने कहै छियै जे हम इजराइल के संग छी, हमरा फल्ला फल्ला ठाम संग देलक। अहाँ इजराइल के अहाँ जगह किया नहि दै छियै पाकिस्तान के, जखन ओ अटैक करऽ चाहै छै तऽ आइयो अहाँ नहि देबै? ओ पिछलो बेर अहाँके जगह मंगलक, चाहे कोनो गवर्नमेंट रहतै, ओ इजराइल के नहि देतै। ओ मुस्लिम वोट के प्रेशर से डरै छियै, हम करै छियै, भ्रम के स्थिति पैदा। ठीक छै सर। सर, शुभचंद सर। हाँ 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 आब सवाल उठै छै कि जे विदेश, जी जी। जी, अपने अपने प्रतिक्रिया दियौ, तकर बाद एकर सवाल हम अहाँ किछु कहऽ चाहै छी, कहि दिअ, तकर बाद कहै छियै। नहि नहि, एकर अखन अखन समसामयिक चीज विषय छै, ताहि लऽ कऽ अपने बजियौ, ई एकर आवश्यकता छै। तऽ तऽ की कहै छै, हमर देश जे एखन जे मोदी जी के नेतृत्व में चलि रहल अछि, तऽ ओ तऽ अमेरिका के एग्रेशन के सपोर्ट तऽ नहि केलकैया, लेकिन ओ सब किछु के निंदा केलकैया, फिलिस्तीन के समर्थन केलकैया, हमास के एक्ट जे भेलै इजराइल में तकरा विरोध केलकैया। ईरान के प्रति अचानक हम भारतीय के अतेक प्रेम किया भऽ गेलै, जहन के आयतुल्लाह खुमैनी, जबकि ओहो इंडियन ओरिजिने छथि, बाराबंकी से आयल छै, गेल छथि, लेकिन हिंदुस्तान के तो कहियो सपोर्ट नहि केलखिन। हमेशा वो कहै छलखिन, खुदा का क्या कहते हैं, कृपा होगी तो कल फिलिस्तीन भी हमारा होगा और कश्मीर भी हमारा होगा। कश्मीर पर वो हमरा कहियो समर्थन नहीं केलथि। और जहिया जहिया लड़ाई भेलै, तहिया तहिया ओ पाकिस्तान के समर्थन केलखिन हेँ। तऽ हुनका लेल हम विरोध नहि करब, हुनका पर जे चढ़ाई भेलै तकर जायज हमर सरकार नहि केलखिन हेँ, लेकिन हम हमासो के विरोध कऽ रहल छियै और हम इजराइलो के एक्ट के विरोध कऽ रहल, विरोध नहि कऽ रहल छियै, समर्थन नहि कऽ रहल छियै। हम विरोध अनेरो किया ओहि कचरा में पड़ल? हमर देश के जे हित जे छै, तैं एखन की भऽ रहल है, इजराइलो हमर दोस्त है आ ओहो की कहै छै, गैस पठा रहल अछि, ओकरो जरूरत छै। जहां तक कहलखिन, की कहै छै, न्यूट्रल होके या नॉन अलाइंड होके, नॉन अलाइंड हम नहि छियै। आब हमरा रूसो दोस्त अछि, अमेरिको दोस्त अछि, इजरायलो दोस्त अछि, ईरानो दोस्त अछि। कहबै कि न हम ककरो पक्ष में रहितियै तहन ने। हम केवल हिंदुस्तान के, हमर सरकार एखन इंडिया के पक्ष में छै, इंडियन पीपुल के पक्ष में छै। बाकी लोग अपन अपन एक दोसर के गुट के पक्ष में छै। जहां तक अमेरिका के बात छै, अमेरिका तऽ हमेशा, अमेरिका की, रूस 1962 में रूस हमरा समर्थन देने रहे। ओ ई कहि कऽ निकलि गेल कि एक तरफ मित्र अछि आ एक तरफ की कहै छै, दोस्त छै, एक तरफ मित्र अछि, एक तरफ भाई अछि। तिब्बत के रिकॉग्निशन तऽ पहिले सरकार दऽ देलखिन, की कहै छै, मानि लेलखिन। एतऽ तक नहि, चाइना जहन लड़ै छलियै, एक्युपाई कऽ रहल छलै तिब्बत के, तऽ 25,000 टन चावल नेहरू जी ओकरा सेना के खायके लेल पठेने छलखिन। जहन बाद में क्वेश्चन कयल गेलनि तऽ कहलखिन कि नहीं, थोड़ा सा चावल मैंने भेजा है। ओ तऽ पहिने इन भऽ गेल छलै। ओहिमे बीजेपी सरकार या कोनो सरकार आबि कऽ आब की कऽ सकै छै? ओकर ओ तऽ हाथ से निकलि गेल छै। तकर बाद जे छै ताहिमे तऽ हम स्टैंड लेब। चाइना हमर मित्र हैत या चाइना, जापान आ ई कहियो एक नहि भऽ सकै छै। सिद्धांत मे भऽ सकै छै, विचार मे भऽ सकै छै, कागज पर थेसिस लिखल जा सकै छै, प्रैक्टिकल मे नहि भऽ सकै छै। कियाकि जापान के प्रति जतेक चाइना मे विद्वेष भरल छै, ओ जे सेकेंड वर्ल्ड वार में जतेक ओ अन्याय केने छै चाइना के साथ, ओ कहियो दोस्त नहि भऽ सकै छै। ओहिना चाइना हमरा संगे जे दोस्ती तोड़ने अछि, तऽ चाइना पर आप इंडियन पीपुल कहियो विश्वास नहि करतै, आ विश्वास करतै तऽ ओ खतरा मे रहतै। तऽ तें हमर भारत सरकार ओहि के बचि कऽ, हमरा हुनका मरला के शोक संदेश, ओ कोनो ऑफिशियल पद पर तऽ छलखिन आयतुल्लाह खुमैनी। न न ओ प्रेसिडेंट छलखिन, न प्राइम मिनिस्टर छलखिन, ओ तो ओकर गुरु छलखिन हँ। और गुरु की ओ तऽ तानाशाह छलखिन, हुनका अनऑथराइज बिना कोनो रिस्पॉन्सिबिलिटी लेटे लेने से अपन आज्ञा के पालन करबै छलखिन। और हर बात में हम ईरान में जे हजारों आदमी मरलै है, जे हिजाब के लेल जे प्रदर्शन देने छलै, ओहिमे जे हजारों लाखों मरलै है, ओकर जिम्मेवार के हेतै? तऽ हमर पॉलिसी तऽ एहन होबक चाही जे भारत के हित कथी में छै, ओ सिद्धांत के याद दियौ, क्योंकि हमर देश जे है से हमेशा आदर्श में चलि गेल, चाहे प्राचीन काल से महाभारत काल से तक आदर्श में रहलहुँ, देश बर्बाद भेलै। हम एकमात्र उपाय सबसँ बढ़िया हम व्यक्तिगत रूप से फॉरेन पॉलिसी ओकरे बुझै छियै जे देश के हित में होय, और एखन देश के हित में ईरान के पक्ष लेना, इजराइल के ईरान कॉन्स्टिट्यूशन में लिखने छै कि यहूदी has no right to exist in the world. आप एकर बात के कोन जवाब छै? आप उसको रहने नहीं दीजिएगा। आइ एक मिनट एकटा एग्जाम्पल दै छी। रावलपिंडी एकटा जगह छै, रावलपिंडी के अर्थ होइ छै रावल माने ब्राह्मण, पिंड माने गांव, और रावलपिंडी के मतलब ब्राह्मण गांव, ओतऽ एकटा हिंदू नहीं छै। आइ से 500 वर्ष के बाद अगर हिंदू को देल जेतै तो मोहम्मदन कहते कि हमारा था, कि वो उससे पहले तो हमारा था। पैलेस्टाइन के नाम छै बाइबल में, बाइबल में इजराइल के नाम छै। इजराइल के एक छोटा टुकड़ा 1500 वर्ष बौएल यऽ पूरा विश्व में, आ तखन ओकरा एकटा छोट टुकड़ा देलियै, तैयो अहाँ रहने दै छियै, आ तहन ओकरा कहै छियै कि एग्रेसर छै। सेल्फ डिफेंस के तऽ हमरा अपना कॉन्स्टिट्यूशनो में देने अछि, सेल्फ डिफेंस के लेल जे लड़ाई हेतै ओहिमे अहाँ कते दोष देबै ओकरा? तऽ हमसब अपना नीति के, हमर नीति कहिया बढ़िया रहल छल? 1970 अथी 1965 में हम जितलहुँ आ जाके ताशकंद में दऽ एलहुँ। अगर लाल बहादुर शास्त्री, जिनका हमसब बहुत आदर के दृष्टिकोण से देखै छियनि, अगर जीवित लौटतै तऽ हुनको ओतबे निंदा कयल जेतै जेना आइ काल्हि निंदा कऽ रहल छी। 1971 में हम जितलहुँ, पाकिस्तान अलग केलहुँ, तऽ हमरा बुझायल कि हमर बहुत शक्तिशाली प्राइम मिनिस्टर छथि, आयरन लेडी, चंडी, दुर्गा सब कहलियनि। लेकिन जहन नेगोशिएशन टेबुल पर बैसलहुँ तऽ 93,000 ओकर छोड़ि देलियै, लेकिन 154 ऑफिसर हमर छै पाकिस्तान के जेल में एखनो तक सड़ि गेल, पता नहि क्या गो जीबै छै क्या गो मरै छै। तऽ हम अपन हित के देखब कि सिद्धांत के देखब कि हम ओकरा एग्रेसर के निंदा करियो, ओकरा निंदा करियो, इएह काज रहि गेलै हमरा। भारत के हित के लिए हमको चुप रहना है तो चुप रहेंगे, भारत के हित के लिए बोलना है तो बोलेंगे, this is the right way. ठीक ठीक छै सर, आब समय हमरा सब लग बहुत कम बचल है। एकटा सवाल बनै छै सर कि जे भारत प्रजातंत्र देश ये आइ के प्रजा आइ के जे डेट में जे हम 12 साल के जे हमर रिकॉर्ड ये, एहि रिकॉर्ड में कि प्रजातंत्र में कोनो एहन व्यवस्था नहि छै कि यदि कोनो मंत्री अगर गलती करै छै या कोनो मंत्रालय से अगर चूक होइ छै तऽ ओहिठाम ओकरा जे छै से इस्तीफा देबऽ पड़ै छै, या प्रेस कॉन्फ्रेंस करै छै प्रधानमंत्री? 12 साल में प्रधानमंत्री के प्रेस कॉन्फ्रेंस कए बेर भेल, किएक नहि भेल? एक सवाल। दोसर सवाल सर कि 28 दिन के बाद में अहाँ सर्वदलीय बैठक बजेलिए, की मजबूरी ये? या हमरा सब पूछै छी? जी सर, जी सर। हाँ। नहीं, सरकार के कोनो मजबूरी नहीं छै। 28 दिन के जी, प्रेस तो हम यदि कोन हड़बड़ी यदि में? मजबूरी नहीं छै। हमरा हड़बड़ी जी के सर। ईरान में क्यों मरलै ताके हड़बड़ी के लेल हम तुरंत सर्वदलीय बैठक बजाउ, ताकि अहाँ पर लड़ाई भेलै अमेरिका में सर्वदलीय बैठक बैसलै, 62 में अहाँ के लड़ाई भेलै नहि तऽ की बैसलै। कहै छै, पाकिस्तान में सर्वदलीय बैसलै, अहाँ पर लड़ाई भेल तऽ नहि इंग्लैंड में बैसलै। सर्वदलीय बैठलै, बड़ा डेमोक्रेटिक कंट्री छै। नहि बैसलै। आ 62 में अहाँके लड़ाई भेलै। तऽ एहन बात छै कि सर्वदलीय बैठक तऽ सरकार के ओहि पर अहाँ निंदा कऽ सकै छियनि, प्रजातंत्र छै, निंदा कऽ सकै छियै। कहलखिन हँ कि रिपब्लिकन पार्टी हमर नहि छौ, डेमोक्रेटिक पार्टी छौ। तऽ डेमोक्रेटिक पार्टी के वाइस प्रेसिडेंट जे छलथि हँ, कमला हैरिस, ओ हुनकर हैरिस, वक्तव्य हाँ। अहाँ कश्मीर पर सुनलियै? कश्मीर पर सुनलियै, जब जहन कि ओ इंडियन ओरिजिन छथि आ तकर बावजूद ओ कश्मीर पर केहन व्याख्यान देने रहथिन प्रो पाकिस्तानी। ओतऽ के डेमोक्रेटिक सिनेटर छथि या कांग्रेस वोमेन छथि, इलान उमर, ओ पीओके में आबि कऽ की बजलैया? तो अमेरिका के जो डेमोक्रेसी छै, ओहिमे जे डेमोक्रेटिक पार्टी आ रिपब्लिकन पार्टी छै, ठीके में रिपब्लिकन पार्टी पहिने हमर विरोधी छलै, लेकिन एखन तऽ ओ हिन्दुस्तान के लै छलैया सेकेंड टर्म, माने सेकेंड टर्म में जे भेला है ताहिसँ पहिने तक। तैं समय समय पर जे समय के पुकार छै ओहि के मुताबिक बनबै ने, कियाकि हमर पुरनका पद्धति फेल भऽ चुकल छलै, हमर पुरनका पद्धति डिसमिसली फेल भऽ गेल छलै। तैं नया पद्धति में हम प्रधानमंत्री कऽ रहल छै। हम नहि कहै छी पूरा परफेक्ट छै आदमी, देखियौ परफेक्ट नहि होइ छै कोनो चीज में, एहन नहि छै, लेकिन एखन जे रहल छै तऽ ओ करीब करीब सही रास्ता पर हमरा विचार से चलि रहल छै, एहिमे कतौ दुमत नहि छै। ठीक छै धनाकर सर, धनाकर सर समय समाप्त भऽ रहल है, हमरा बताउ कि जे आत्मनिर्भर भारत कते तक देखाई दऽ रहल है, कतेक तैयारी है? चीन से मंगबै छी, आत्मनिर्भर अहाँ कहाँ छी? अहाँके सारा प्रोजेक्ट पटेल के मूर्ति तक अहाँ चीन से इम्पोर्ट करू, अहाँ कहै छी हम चीन से संबंध नहीं राखब। अहाँके आत्मनिर्भरता कहाँ अछि? हर चीज में अहाँ खाली बजला से आत्मनिर्भर आ विश्व गुरु नहीं होइ। अहाँ ठीक बात छै भारत के हित में अहाँ करी, लेकिन भारत के हित में जे बात छै ओकरा अहाँ डंक के चोट पर अहाँ किया नहि बजै? टैरिफ के संगे अहाँ बात केलियै, टैरिफ के डर पर अहाँ अपन कऽ देलियै जे जे चीज अहाँ मानि चलि गेलियै ओकर। अहाँके आदमी के हथकड़ी में हथकड़ी में अहाँके ट्रम्प पठेलक, अहाँ कहै छियै नहि ट्रम्प हमर संग नहि अछि। ई अहाँ कहिया करबै? ट्रम्पो जे गलत करै छै तकर विरोध करियौ, बात राष्ट्रीय नीक काज करै छै सपोर्ट करियौ, लेकिन जे काज ओ गलत केला है ओ गलत नहि करियौ। यदि ट्रम्प मानि लिअ कि ईरान के या ककरो अहाँ विश्व गुरु बनै के बात करै छियै, ईरान अहाँके फलां चीज लेल केलक, अहाँके यूक्रेन ओहि चीज लेल केलक, अहाँ कहियौ जे हम विरोध केलहुँ तऽ हम अहाँके विरोध करी, ओहिमे कहैमे कोन दिक्कत? अहाँ चुप रहब, अहाँके चुप्पी के एतऽ निगेटिव अर्थ लेल जा रहल। अहाँके स्पष्टवादिता, अहाँके जे 12 साल से प्रेस कॉन्फ्रेंस किया ने पब्लिक लग जेबै? वएह ट्रम्प सब दिन जाइ छै प्रेस, अहाँ नहि जेबै प्रेस लग, अहाँ ऑपोजिशन के बात नहि सुनबै, अहाँ बुझै छियै अहाँ जे कहै छियै वएह सही छै, बाकी सब गलत छै। अहाँके देश मेजोरिटी नहि देने, अहाँके जोड़ि जाड़ि कऽ मेजोरिटी, अहाँके विपक्ष के बात सेहो सुनक चाहिए। अहाँ लग मैंडेट कोनो 60% 70% ओहो नहि अछि, जालियो मैंडेट पूरा नहि अछि चली सही। जखन के इलेक्शन कमीशन अहाँके बसुआ मजदूर 3 में 2 अहाँ अपन कऽ लेली, पहिलो खराब भेल छलै। ई तऽ मोटा मोटी बात छै कि कांटा से कांटा निकालना छै, तू एतेक केला तऽ हम एतेक करबो इंटरनल या एक्सटर्नल में। तऽ हम कहै छी दिन बदलतै, आदमी के सत्य के संगे रहक चाही। बेईमान यदि उम्हर छै तऽ ओहो छै, यदि ओ पैसा बटलकै इलेक्शन ले तऽ ओहो छै, इहो बटै छै तऽ इहो गलत बटै छै। स्टालिन बटतै तऽ ओहो गलत छै, ममतो बटतै तऽ गलत छै, आ नीतीशो कुमार बटलै तऽ गलत छै। आदमी के एहि परिप्रेक्ष्य में सोचक चाही, कहिया तक अहाँ पैसा बटैत रहबै? सुप्रीमे कोर्ट में गलत आदमी के अहाँ केओ आदमी करै छै तऽ अहूँ गलत अपॉइंटमेंट और कऽ लेब, ई तऽ जवाब नहि भेल ओकर। अहाँके ओ कहि देलकै एखन सुप्रीम कोर्ट। ठीक छै सर, ठीक छै सर। सर ई अखनका जे समय के देखैत में जे ई डिबेट ये, ई डिबेट के यदि हम बुझै छी, हमरा जने बुझाइए जे एहि पर और बहस के आवश्यकता है, और हम मिथिला के तमाम विद्वत जन से एतऽ हम आग्रह करबनि जे अहाँ सब मिथिला टीवी के संपर्क सूत्र 9971362584, फिर से हम रिपीट कर दै छी, 9971362584, एहि व्हाट्सएप पर अपने किछु लिख दियौ ताकि हमरा सबके बुझऽ में आबि जाय। कॉल सेंटर से अपने के आमंत्रित कयल जायत, सम्मान के साथ में बजायल जायत और सम्मान के साथ में डेस्क देल जायत, और अपने सब जे असली काज ये देखियौ जे किछु काज कऽ रहल छी फेसबुक पर, जतऽ जतऽ जे जे काज कऽ रहल छी मीडिया के, हमरा सबके ओहिसँ कोनो आपत्ति नहि ये, नीक काज छै, कोनो तरीका से पाइ कमाइ छी, केओ कमाइ छी, बढ़िया बात, ठीक छै, अपन पहचान बनबै छी, बढ़िया बात, लेकिन इहो काज मिथिले के, मिथिला के जाबे तक अहाँ सब किछु चर्चा नहि करबै ताबे तक लोक अहाँके नहि बुझत। अहाँके ज्ञान अपना लग में राखल है, अहाँ अपन ज्ञान के बांटू, डिबेट होबाक चाही, चर्चा होबाक चाही, बात होबाक चाही, प्रजातंत्र बनि कऽ प्रजातंत्र में जीवू, प्रजातांत्रिक देश में छी तऽ प्रजातांत्रिक मिथिला के आप बनऽ दियौ। सर कहलक कि जे हम पुरनका चैप्टर के बदलि कऽ नया चैप्टर के शुरुआत कऽ रहल छथि मोदी जी, तऽ हम चाहब जे मिथिलो के लोक नया चैप्टर के शुरुआत करू, होबाक चाही। मिथिला टीवी के माध्यम से हम तमाम विद्वज्जन के हम पुनः आमंत्रित कर रहल छी जे अपने सब डिबेट में आउ और ई डिबेट के हम सब जारी राखब और फिर हम एहि पर चर्चा करब। बहुत जे अहाँके दर्शक प्रयास जतऽ के से बहुत देख रहल छी तिनका से जे दर्शक जतऽ से देख रहल छी तिनका से निवेदन जे एहि डिबेट के बेसी से बेसी लोक तक पहुंचबियौ, ओकरा शेयर कऽ दियौ, लाइक करू, कमेंट करू, हमरा सुझाव लिखू, कतऽ हमर कमी देखाई दऽ रहल है हमरा बताउ, ओहि कमी के हमसब दूर करब। संग संग ई डिबेट जे चलि रहल है से निश्चित रूप से मिथिलांचल के लोक के मदद से चलि रहल है। भारत सरकार एखन तक एकोटा एकोटा रुपया फंड नहि देलक है। ई जे किछु काज भऽ रहल है, स्टूडियो के किराया से लऽ कऽ स्टाफ तक के सबटा मिथिलांचल के लोक दऽ रहल छथि। केओ जे किछु सहयोग देलथि है ओ मिथिलांचल के लोक देलथि है। ओहि तमाम सहयोगकर्ता के हम फेर धन्यवाद दै छी। महीना के पहिल डिबेट में हम पिछला महीना के जतेक लोग हमरा देने छथि हुनकर सबके नाम हम सब कहै छी, तऽ अगला डिबेट में हम सब नाम कहब। मिथिला टीवी के डिबेट केयर फंड चलैत अछि, ओहिमे ओ सब दै छथि मदद, और ओहि मदद के बदौलत ई चलैया। आइ जे हमरा संग अतिथि एलथि आदरणीय शुभचंद्र झा, फॉरेन एक्सचेंज ऑफिसर, भारत सरकार। सर, भारत अपने के सरकार बहुत बहुत धन्यवाद जे बहुमूल्य भारत सरकार जी, के बदल के सेंट्रल भारत बैंक कह दियो। हाँ, सेंट्रलो बैंक भारतीय सरकार के भारतीय भेलै सर। सरकार के हुनका भेलै। चर्चा जी जी लेकिन जी अहाँ चर्चा फेर हम भेल अहाँके रहै बहुत अपने जी हाँ, जी अहाँके बहुत जी बहुत जी धन्यवाद। ये सराहनीय प्रयास अछि आ ई प्रयास के जारी रहक चाही और मिथिलो जी में सर किछु जागरण होबक चाही कि मिथिलो के लोग किछु बुझै छै, किछु जनै छै, एकर जी जी सूचना सबके भेटक चाही। बहुत बहुत अहाँके धन्यवाद, बहुत सराहनीय कार्य बिल्कुल अछि। आदरणीय धनाकर सर, अपने समय निकाल के एलहुँ ताहि लऽ कऽ अपने के बहुत बहुत धन्यवाद।